नया साल अबैवला छै तऽ बहुत लोक हैत जे न्यू ईयर रिजोल्यूशन लेत, मतलब नया सालमे हम किछु परिवर्तन करब। जे बच्चा सब हैत पढ़ै लिखैवला से सब कहतै जे अखन तक जे नहि पढ़लियै से नहि पढ़लियै, लेकिन नया सालसँ 1 तारीखसँ फाड़ि देबै, तेहन पढ़बै जे यू पी एस सी के विद्यार्थीके पाछाँ छोड़ि देबै, सब परीक्षा क्लियर कऽ देबै। जे नशेड़ी सब हैत, गुटखा खेनिहार, गाँजा पिनिहार, दारू पिनिहार, ओ सब कहत जे छै से 31 तारीख तक, 1 तारीखके बाद सबटा छोड़ि देबै एकदम। कएटा शपथ खा लेने हेतै। एहि चक्करमे विद्यार्थी सब अखनेसँ नहि पढ़ैत हेतै जे 1 सए तऽ पढ़ैएके छै, एको बेर नहि किताब छुबैत हेतै। आ ई नशेड़ी सब लीटरके लीटर दारू गटकैत हैत, गुटखा किलोके किलो फाँकि जाइत हेतै जे 1 तारीखसँ तऽ नहि किछु करैके छै, जे करैके छै एहि सालमे करैके छै। एहि तरहक बड्ड आदमी रिजोल्यूशन लेने हैत, लेकिन ई सब कऽ कऽ कोनो फायदा नहि छै, किएकि ई सब खाली सोचलकैए, फेर 3 से 4 तारीखसँ वएह हाल, किछु नहि करतै यौ, झूठो हनहनेने भरभरेने रहत जे 1 तारीखसँ ई कऽ लेबै, ओ कऽ लेबै। हैं करैवला जहियासँ करैके रहै छै तहियासँ करै छै कि 1 तारीखके इन्तजार करै छै नया सालके? हैं 4 से 5 तारीख हेतै, फेर वएह छिच्छा सीख लेतै। करैके छौ तऽ अखने कर परिवर्तन। ई झूठेके किया लोकके बेवकूफ बना रहल छी? आ लोकके बेवकूफ नहि बना रहल छी, अपना आपके बेवकूफ बना रहल छी। गोबर सब न्यू ईयर रिजोल्यूशन लेता, नया सालमे परिवर्तन।